बरद छै। हाँ? क्या जोड़ा लेबही तू? सब लेबै हम। एक जोड़ा भैंस छै, एक जोड़ा बरद छै, हाँ। एक जोड़ा जे छै से गाय छै, एक जोड़ा जे छै बकरी छै, एक जोड़ा जे छै तोरा कुत्ता छै, एक जोड़ा हमरा बिलाइ छै। तोरा मजाक नहि बुझाओ, लेकिन हमरा मालजाल मात्रे बेचने छी। या हमर माय कुट्टी कटबैत कटबैत हमरा देख देखै छी खरैन जे नहि छौ, एहि खातिर ई सब बिक्रिये छै। सब मोल लऽ लेबै। हाँ, एकर भैंस जे छौ 17 डिब्बा लगै छै दुनू साँझ मिला कऽ। भैंस के दाम जे छै से तोरा बिएला देबी 6 महीना नहि भेलै, परू के मुँह में देखी दूध सुखबो नहि केलैया। एकर 17,000। बछा जे छै दू दू दाँत के छै, एकर तोरा नहि बेसी 10,000। आ गाय देख, गाय जे छै ने, गाय तोरा 15,000 में दऽ देबो। पहिने देख ले, नीक से देख ले। मैप के हमारे नहीं आ कोई तो हो ना, देख ले, अलगे से देख ले। तोरा खातिर तऽ एक बड़ आटा पिसेने छी। भाई ना सबटा लिए सकबी तू? ले सकबै ना। सबटा ले जा सकबी एक दिना माल जाल? ना, एक दिना भैंस ला जेबै। एक दिना भैंस ले जो, एक दिना बरद ला जेबै। एक दिना बरद ले जो, एक दिना गाय ले जो, एक दिना लाद उठा के ले जियो। लाद की करबै हम? ला जाब लाद नहि ला जेबै उठा के। रे। हाँ। कथी के ओकरा देखबै छी, दाम साफ करै छी, लए जो उ, लए जो उ, लए जो। सब माल जाल बेच लेबै। हाँ। ई प्रकार छै, सब एके बेर लए लेतै, सबके हम एके बेर खड़का दै छी। ए पैकार के लए के एली भैंस माल बेचै लए सब टबा? जी सर। जी सर। हम्म। एना सुन तऽ, अपना तो की करबी रे रे बिलटौआ, की करबी घर में, की अरे करबी? कुटी काट काट जहिना लार सुखा गेल छै तहिना हमरा सुखा देलियो। एते हम करे ले नहीं सकबो। हम डायरेक्ट के विदेश जेबो, हाँ। ओतऽ टाका छापबो आ ओहिठिना बियाह करबो, ओहिठिना रहबो, ओहि भोरिया के छोड़ि देबो। ए से तू दिमाग में लगेने छी, सोचना छी? हाँ। जाबत तक हमे जीबो ता नहि भैंस बेचा देबो, ने एकोटा माल, ने गाय, ने बछा बेचा देबो। जाहि दिना मरि जेबै ने, बेच कऽ दाली दर में चाटि लिअ आ चलि जाओ विदेश, बाबाजी भए जिए। हाँ तऽ आइए मरि जो ने, तोरा हम मरैये ले देखै छियौ। हमरा अपना शौक में परान रहतै तऽ हम मरि गेल रहितियै, छै तऽ ऊपर वाला के शक। एगो एकेटा बेटा छै, कहतै दूध दही भात दालि तरकारी खिएतै, नुनू गुनू नुनू गुनू हमरा राखतै तब ने हम बेटा भेलियै गो। हाँ। ई व्यापारी के दे व्यापारी गो। ला तऽ लाठी ला ना, लाठी ला ना। हाँ, हाँ। कोनो चीज व्यापारी के लाबै छै। व्यापारी बनबै ना। बाजार खसुआ ई बकलेल। हाँ, हमरा की एलै दुआरि पर कोनो से व्यापारी के नाना आबै छै। ए माल जाल जे बेच लेबै तऽ की करतै ई? ओतऽ या ने, एतऽ या ने, बाजार खसुआ या या तऽ तू आइ तोरा ऋण बो बनेबो घर। तोरा ऋण बो आगे पकेबो। या ने तू, या ने अंगना, या ने तू, तोरा आइ बाप से हम भेंट करेबो। ए नहि बेचबै हम एकोटा माल जाल भैंस माल। गुलाब लगे कहै छै नहि बेचबै। बेच कऽ देखा ने, कुटी काटल गरू लगैया कोइ पीबा कऽ दूध खाइमे केहन या छाली नाना अबैया दुआरि पर। हमरा दूध गारा लगै छै। ई बरद के हम नहि फेरा सकबै। 4 बजे सुतल रहै छै बुझली घर में, अही उठबै छै, जो ने बरद के फेरिया ने, बरद के फेरिया ने रे। तऽ की ई करबी? हमरा जिया नहि की छै। करबी तू घरमे, की करबी रे? कतऽ बरद के नहि फेरबी, ओकरा हर मे नहि सिखेबी, पालो मे नहि सिखेबी, हँ, भैंस नहि दोबी, कुटी नहि काटबी। बेकार काका एनिया। ए ओकरा बात मे नहि रहिया, हम नहि बेचबै। कथी भेलै माँ ये? ए व्यापारी के लाभ न छै, भैंस के दाम कहै छै, बरद के दाम, गाय के दाम कहै छै, लाद हो ले जी। ए बदर खसुआ के तऽ कपार भरि गेल छै, बदर खसल छै छुतहर के। काम करे ले देह में करहा। कहै छै कुटी काटे काटे जहिना लार सुखल छै तेना हम सुखि गेलहुँ, हम बेच आ लेब। दूध खाइ बेर में कहै छै 1 लीटर के हमरे झाँकि दे। गरीबा ई रोपनी देह में खाली 8 बजे, गाम 9 में बजे। रोपनी के केना घुरैत रहै छै। व्यापारियो गमै छै हमरा आसान मसान में भेट जा। खाली यहाँ ई सन केना छै, यहाँ ई के सन तू हमरे बात लाबै छी, हमही सन केने कथी छै। फटफट करै छियै? बेटा के सन केने छै? हम सन केने छियै कि अहाँ सन केने छियै? तू सन केली जाहि दिन से एली। हमे कहै छियै काम नहि करबो, हमर घरवला डिरिया छै उठ जेबी तऽ नहि हेतौ तऽ तोहूँ तऽ तहिने छह खैया दूध भात मरद सबटा ओ बेच लेतो बकला लगा कोटा चीने राखतौ एकरा ले कोनो सबटा व्यापारी के ना चलि आबै छै नहि एकटा बात कहू कहियो नहि रहबै घर अंगना में भैंसो दए देतै बरदो दए देतै गाइयो दए देतै तऽ बैठल रहियै अंगना यहाँ में खियाउ ना ओहिमे यहाँ धान खियाउ। आ माल अहाँ रहतै दियौ। बिलटौआ हाँ, बिलटौआ यहाँ सब। देखू अहाँके धन माल छी हमर नहि छी अब जाइ छी कतऽ कुटी काटबही ना हमरा बुते नहि हैत बेटा के कहू ने तऽ यहाँ अपन काटि के लगाबू एहि सबके भीड़ पड़ै छै तऽ बेचै छै हमरा हमरा तऽ नहि भीड़ पड़ै छै हम तऽ नहि बेचबै एकोटा नहि बेचऽ देबै या तू आइ घर आइ तोरा खूब आइ ठूसबो बकलल आ यार तू घर या खाइ टाइममे दूध भात खाइ लए या ने खाइ छियै ठोंठ पर चढ़ले रहै छै देखी देखी भैंसीके नहि एकोटा कह आटा कहने छलियै छीट दै लए माँके से नहि आटा छीट देने छै किछु आ जहाँ दुआरि पर आबै छै एकदमसँ माल भैंस मुँहे दिशा ताकैत रहै छै माया लागै छै अपना खाइ छियै आ माल भैंसके नहि दै छियै ओहो नहि देबै तऽ कथी दूध देतै ओहो एक ठोप जे दूध लगै छै सेहो नहि देतै कहतऽ खो की करबी सब तऽ एकटा मारलकै ओकरा आ दूटा गारि पढ़लकै तऽ दू दिनसँ जे घरसँ भागल छै से घरो नहि आयल छै जखनी तलक घुरि के घरो नहि एलै कतऽ ओहो मरै छै जरै छै की भेल छै ओकरा क्या ने गेलियै सब तऽ घरमे तेहने छै की करबै हारि कऽ तऽ अपने सब किछु करऽ पड़ैया सेब करम अपने करऽ पड़ैया खोता ले आओर काटि कऽ दै छियौ सब चीजके नाति जुआरे घरमे पकड़ने छै एकदम से की भेल छै या नहि भेल छै की सब हमरे पर कपार पर बजारि देना छै कि सब काम कर तुहे साँप छीन के खाइ बेरमे देखैत रही ने सब की एकदम से जमिएतै आ काम करे बखतमे कोइ नहि रहतै आ खिबै लए हम दियै ओहो एक चुरुक जे दूध लगै छै ने सेहो भैंसी बिसकि जेतै नहि देबै खाइमे तऽ दूध दै तखनी कहतै फल्लाँ अङ्गनासँ जो ने गै एक लोटा दूध आन गने चाय नहि बनतै लाले चाय अरे बाप रे बाप है कन्या जी जिंदाबाद हमर कन्या जिंदाबाद अरे बाप रे बाप आब हम एकोटा ने माल जाल बेचबो कतऽ गेल छलियै ये कतऽ गेल छलियै ये कतऽ गेल छलियै दू दिन से कतऽ गेल छलियै अहाँ हमरा के नहि पुछली कतऽ गेल रहा नहि पुछलियै अहाँ कतऽ गेल छलियै जोदा मन भेलै ततऽ हरदम कुट्टी काटे माल जाल का कथी छै हमर नौकर ये दूध खाइ देख बखत में एक लीटर के दूध खाइ छियै आ कहै छै हम नौकर छियै हम कथी छियै नौकर छियै घर के जे हम अते नोरपन जे भोर से साँझ एक रतना खाइ छियै तऽ 5 मिनट के लागी हमरा बैठैयो के फुर्सत नहि होइया अब हम ही टा खाइ छियै मैं नहि खाइ छै तू नहि खाइ छी ये मैं खाइ छै तऽ ओ तऽ बूढ़ सूढ़ छै बूढ़ भेलै नहि काम करै लए सकै छै अपना दुनू गोरे जमान छै अहूँ करबै अहाँ दुआरि दरवाजामे करबै हम घरमे करबै तब ने काम ओरिएतै यार हाँ बूढ़ छै देखै लए बुढ़ जा मारे ले जवान छै जवान बेटा के जे मारे जे पैकार आनने रहिए पैकार के सामना में जे हमरा मारल कथी कहली कथी कहली पैकार आनने छली भैंसी बेचबै बेचै ले अरे बेचबै ना आ देहमे अहाँके कथी पकड़ने यऽ जे हम कथी पकड़ तोरा की पकड़ना छौ हमरा तऽ की पकड़न छै तऽ हम दै छियै करि के खाइ लए तऽ नहि खाउ ने भूखले दूध दूध कथी लए मांगैत रहै छै कथी लए कहै छै हमरा दे अरे दूध लबै छै तऽ खेबै ना तऽ ओकरा करैयो पड़त ने सेवा करबै तब ने ओहो देत और सेवा कते करबै सब दिना सेवे करैत रहबै हम सब दिना जे छै से अथिए माल जाल के नौकर बनल रहबै मालिक कहिया रहबै अहाँ एना करू अहाँ कुटी काटू हमे ओ बैठबै हम मालिक बजर खसुआ छुतहर कपार में सटि गेलै हमरा बजर खसुआ कहीं के नहि तऽ अब तऽ कपार में सटि गेलियै तऽ ले हम फेरो जाइ छी ले काट कतऽ जाइ छी कतऽ आ, काट काट कुटी काट ले काट काट एकरा दाँती जुआर पकड़ने छै घर में क्या ने गेलियै की भेल छै सैटी के बजर खसुआ हम हमर हमर नहि कपार चढ़ि गेलै हमर घर में एलै जै घर में एलियै हमे की कहम गारि आ बात छै हम ककरा कते गारि दियौ ककरा कते बात कहू की की था जुआरि वाला के जुआरि पकड़ने छै इहो बुढ़िया कतऽ चलि गेलै क्या ने गेलियै सब काम हमरा पर पसारि देने छै घर के काम आ दुआरि के काम नहि करबै हम नहि करबै देखैत रहै ने हमहूँ नहि करबै छोड़ि दै छै ओहि नंगे रहतै साँझमे एतै देखै छै कथी खाइ छै कने कोना छी रामलाल के बियाह रामलाल 1000 टका बेना लए लेलको भैंस बेचके जोड़ी ला जोड़ी ला तऽ कथी करबी जोड़ी तू भैंस लेलकै बेचलकै तऽ फोन से तो अपन बात करी जोइला भैंस लए जेबै ओना जबरदस्ती बात नहि बज धन छियै हमर हैं हँ ई सब टबा हमे छियै मालिक है माल भैंस के घर दुआर जतेक के छै से घर के मालिक हम छी आ तोरा बेना लए लेलको ओतऽ रामलाल तू बेना देलही कथी लए रामलाल के से फोन से बुझी हमे ना नहि बेचबै भैंस माल बड़ी ठार रामलाल से तू लेलको। एला लाठी लए कऽ भैंस खोले ला आ जोरी ला लए जेबै बान्हि कऽ अखनी हम शोर करै छियै अपना पुतोह के हम फोन करै छियै रामलाल में लगबै छियै तब देखियौ ओकरा हम नाना गाम के पेड़ा देखेबै ओहि बकलेलहा के हम माँ यै हँ कथी के हल्ला होइ छै कथी भेलै हल्ला होइ छै ई कहै छै की ये तोहर बेटा रामलाल 1000 टका हमर बेना लए लेलकै हमरा जोड़ी दे ने एकटा तू अपन लबका जोड़ी बोलू खोलि ले हमरा जोड़ी दे भैंस के ले आ जेबै बान्हि कऽ से कहै छै बेना व्यापारी लऽ छै। लेने छै भैंसी के 1000 फोन करह तऽ एकदम लगबह तऽ बकला हाल लगबह ने अखन नहि रहतियै दुआरि पर खोलि कऽ चलि जैतियै ने ई रखतै बिलटौआ कुछो लगबह तऽ हेलो हम फोन करै भैंसी छियै के से बेना यहाँ लऽ लेने छियै के बाजै छी गे अपनो घरवाली के चिन्है लए छोड़ि देलियै ए हाँ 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 नमस्कार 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 भैंस के बेना लेने छियै अहाँ हाँ तऽ लेबै ने कमा के दै छियै भैंसी के कुटी सानी लगबै छियै बुढ़िया के कही ने हमरा जे मारे छै आ तहूँ जे हमरा चौआठै छली ओहिना के बेचबो अखनी भैंस के बेना लेलियो आ बरद के बेना लेबो तऽ गाय के बेना लेबो आ दुआरि पर से सब माल जाल के बेच लेबो कहि दे अहाँके बड़ शान बढ़ि गेल यऽ कने दोबारा घर आबू आ तब यहाँके भैंस आ माल की बेचबै अहीँके घरसँ निकालत आब तब बुझबै यहाँ कने बुझलियै ने लिए राखू तोरा सास का या पुतोह का चलंती धना जगे दुनू टाका जे छै से हम से देखी ने केना करै छु मैं का फोन दे देखबे माँ किछो नहि करू ओकरा घरसँ निकालू की कहै छै लए लेने छा सब बेच हँ बेना लए लेने छै कहै छै बाल भैंस से बेच। हेलो हेलो गे बुढ़िया भला आदमी के काम छो तऽ हम रामलाल बाजै छौ पैकार का एकरा सकुशल भैंस के जे पैसा छौ से ले ले कनिए बाकी छै हँ आ तकर बाद भैंस दए दे पैकार का नहीं तऽ तोरा पर मुदा हालबो तू हमरा पर मुदा हालबी या तू कनी घर तू कुटी काटत बज्जर खसल छौ धान माल के पोसै मे हँ आ बेचै लए तऽ पैसा जे लए लेलियै व्यापारी के जे पठा देली आइ तोरा अंगना मे ओढ़ा या दाढ़ी उठेब हमरा पर केस करबी तू अब हम जाइ छियै पटना पटना के मुख्यमंत्री बनबो पैसा भए गेलो हमरा जो जो अरे बकलेला अरे घर या एक दाबि रे तब जिया पटना या चटना तोहर बाहर करबो हम। लिए ने फोन राखि दियौ ने कने कहै घर छै आबै पैसा भए गेलै हम पटना जाइ छी जाय दियौ ओकरा जतऽ जायके हेतै ततऽ लिए फोन राखि दियौ घर एतै तब ने घरसँ ओकरा ए निकालबै एना सुनू कबर जरुआ के बात में रामलाल के बात में नहि रह बुझली हम नहि बेचबै हमर धन माल छै बोलू हे 1000 टका लेना छौ ने तोहर हाँ, से हमे दए दूध देब। तूध बेच के तोहर दए देबौ बाबू गोर लगै छौ ई धान माल सब बिलटा देतै हमर नहि बेचबै हम नहि बेचतै दऽ देबै एक तोरा हजार टका। बुझल नहि छौ ई बकलेल छै सबके पैसा उठेने जब ककर ककर लेलकै अखनी फोन मे कहै छै हम पैसा भए गेलै हम जाइ छियै पटना ले ठीक है जो दए देबौ तोहर पैसा नहि, नहि आना बेमानी सुनू करबौ तऽ, की ई जे करबौ? अनंग आइ अखनी दुआरि पर छलियै तऽ घुरा देलियै आ जखनी नहि रहबै तब तऽ ई बेच लेतै कहियो आबि कऽ खोलि कऽ चलि नहि जाय गो बिहान आब लोग सजामे लेना छै कि असकरेमे लेना छै किया नहि गेलियै तऽ 1000 टाकाके बात छै कोनो बात नहि छै बुझलियै ने ओकरा आबऽ दियौ घर आ नीक से ओकरा कने पढ़ाउ आ लिखाउ बुझलियै ने ओ साफे बकलेलहा बकलेल बनि गेल यऽ एकटा बात करब कनिया बिलहा जाना हेतै तेना तऽ घर आश्रम अपना आरके करबे करबै हँ एकरा विदेश पठा हँ, दै छै पठा। तऽ धान माल नहि रहतौ ई सब बिलटा देतौ तखन तो कलर दुआरि बना दरवाजा देतौ ई सुन घर रहतै, ई बेच बिकिन लेतै से कोनो ठीक नहि कोनो छै ठीक नहि छै ताहि दुआरे ओकरा पठाइयो दियौ जनंग तनंग हेतै एना सुन ने हँ। हम जाइ छियै देखबै ओना कोना छौ टाका पियो न ले हेतै सटा जाउ। देतै टाका के हेतै जाउ हमहूँ जाइ छियै अङ्गना कने काम छै करि लै बकलेल के ई बकलेल हा जाउ की आबै हमरा कोख में कपार में ओ जाइ छियै देखबै थुरबै आ तही ठिना हम पैसा ने सटा देऊ 1000 लेनो छै।